बेलना हुर दबो गार में तो हमरा कहबे रे हमरा घर वाला से मन नहीं भरैया। जनमाल बा डाही अपने भरि भरि थारी खा लेलक हन। आँय, हमरा लए एक रत्ती भात दालि हरसिन रह देलक हन। हम जादा जे छै से सुबहमे गेलहुँ हन आ घास लए, तखन खा आँय 10टा रोटी खा कऽ गेलहुँ हन, जेकि एखन 4 चकेर छलहुँ 40-50 गो के रोटी खायवाली, आ तकरा 10 गो रोटी देलक। सब जे छै से भाइबा कटनी खा लैए, की करू? खा ले, खा ले, काया जे जरल छौ खा ले, देह में तऽ अंगरा धैले छौ काम धंधा करऽ ला। है बाप के नौकर छियौ गे बेदनी आ गे, गे बुढ़िया गे, बाप के नौकर छियौ, बाप के नौकर छियौ तोर हम जे कऽ धऽ के टोकना उतार के राख दै छियौ। गाय बापा आँय? टोरी के खाना तऽ खा देने के भाईवा कटनी के जन्म भात अपना अपना दुआरे बनेने छलियै, तोरा पेट में कछबी होइ छै तऽ रोटी दै छियौ तोरा हम, कहै छै हरहा सुरहा जकाँ हम बना के दै छियौ, ठूसै छै रोटी। भाईवा भात कटनी किया खेलेगी? एते 10 अखन गो हम सुति के उठलियै तऽ हम भात खैती कि नहि आँय, खैती? 10 गो मरद के काम हम अकेला करै छी। खूब हम की नहि खैबै, बैठले खूब मे की छै से। घर अंगना हम करै छी। बड़की पुतोह के तऽ ओतऽ छै बेटा के श्राद्ध करऽ ला भेजले, जे बड़का बेटा के श्राद्ध कऽ के अतौ बम्बई से। हमरा बेटा के श्राद्ध कर दे, तोरे भाई के श्राद्ध जे कर ले, बम्बई से बाप के श्राद्ध श्राद्ध कऽ कर ले, के अतौ, कुल बुझलियै? खानदान के श्राद्ध कर ले भाई बाप। तोरा चलते बाल बच्चा के हम नानी गांव पठेले छी। ज्यादा अथी करबी के जे भाई तऽ बाप नीक कटनी। एगो स्कूल नहि छै ताहि दुआरे सरकारी स्कूल जनमल से बाटे। छोड़ा के ओकरा कॉन्वेंट में जे धैली जे ओहू में नीक पढ़ाई होता। देखै छियै ये समाज छह सौ के महीना लेबै। दाइ माय सँ। देखै छियै। एहन जे छै से सौतीन नाइत लड़ै छी, हमर पुतौह छियै, सौतीन छियै, ओ सौतीन। हमर सौतीन छै, हम किया तोर सौतीन रहब? देखै छौ हाँ? केना बेदनैया जकाँ खाइ, खो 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 खो। देखै छी, देखै छी। खाइ देबौ, खाइ देबौ, खाइ देबौ तोरा हम, खाइ देबौ। हमरा खाइ खाना देबौ पानि तोरा रहै दे। हम, हाँ? खाइ देबौ, खो। भाई बा खो। कटनी। ओहू लाज से- शरम नहि ओहू होइ छौ। से नहि होतौ तऽ हाँकि देबौ ओहिमे। आँय, हे दैबा, 7 घर दुश्मन के नाने करते गे जे खाना बड़की ना पानि पुतोह डाल के। तोहर सहोदरी छौ मंदोदरी, तऽ ओकरे लग चलि जो ना बम्बई। हमरा पारबा आ न तऽ ओकरा बजा ले रानी के बेटी के, टोकना उठा उठा देतौ उसिन उसिन के तऽ खाइहे। हम बड़की तोरा बाप के पुतोह भाता के देख, नौकर नहि बड़की छियौ। पुतोह देख, आगि बाउल भला के पड़ै छौ गे, आँय? आँय? तोरा की ओ अपन करै छौ? धान लगातौ कंपनी में दुनू प्राणी कमा कमा के, आ हमर से जे तेहने पठबै छौ करनी तऽ चल तेहने घर भरनी। में। देखै छी बड़की के बेटी तऽ जे छै से बेटा बेटी केहन जे छै से स्कूले पढ़ै छै। हाँ, पढ़तौ आ तू किया नहि? चिचियाइत रहबी ओनाहि नानी गाँव के नैहरा के देने रहबी, हाँ, देने रहबी। तोरा चलते, खाना तों जब तक खा जिंदा लेबी। रहबे तब तक एहिना होतौ। भाई बा कटनी हौ। गे, खाना हम नहि कूट के खा पिया देलक। दै छियौ, आ ऊ की खोआ खियाबै छौ? आँय? जाइ छौ मनी ऑर्डर लोक नहि करै छै कहै तैं लए। एते गुमान आ थूक छौ। दऽ देतौ आ थूक। जाउ, आँय? जाउ मनी ऑर्डर भाई करतौ बा तऽ की कटनी गुमान तहिना। रहतौ गे? ई भरि दिना सब हरिया बर्तन, तीन मन सब जरा काम धंधा हम करू। आँय? हमरा आ भाई बा भातार कटनी के हमरा बहू खाना छै। नहि कए हमर देलक। सास नहि छै, हमरा भातार के बहू छै। तू हमर जे छै ससुराक बहू छै, बुझली? हमर सौतीन छी तू। मंग आँय? जरौनी। पुतहु छी, जराइ हमरा कऽ सौतीन धऽ के हैत दै करै छियै। छै। आँय? कऽ धऽ के ई देबै तऽ- जनाइ भात मे। खा ले, खा ले। ई भात मे हाँ, ओहो खा लेबै, ओहो खा लेबै। खा। खो ना। भैया कटनी जाइ छौ दूगो लोग के खा खाइ ले। खा, एक आ पास बढ़िया से भरि लो या थूक दे भात दाल तरकारी, भात दाल तरकारी खा ले। कह जे ने भातार के बखरा नहीं हगा काकी, देलियो त मन भौजी। जरौनो रारो। काकी कतऽ गेलै? आय काकी मरि भात गेलै, छिटल। फुर्सत में चलि गेलै चीरा पर। खाना छीटल है आँय, केला? देखै छियै सौतीन के। कथी भेल? आँय? झगड़ा केलिए के? अहाँ कहब बौआ हमरा कि हम रोटी खायब तऽ अहाँके पेटमे कछबी कऽ देब जे रोटी अहाँके बना के देब। हम अपना ला जे भात करै छी, भात दालि तरकारी, तऽ हम जब सुत रहै छी तऽ उठि के खा लैए। माने चोरा अखन के धरा गेल। चोरा के खा ले। चोरा के खा लैए। ठीक छै, खाइ छै, कोनो बात नहि छै, लेकिन हगला गुह पर जे छाउर नहि रखै छै। काम तऽ करै। बड़की मौगी ओतऽ बेटा के श्राद्ध करै छै, भत्तार के श्राद्ध करै छै। बेटी जुअन की हो गेलै देखी बम्बई में उड़ै जतै। हे, एहन ओतै बात- उड़हतै, एहन बात देखबै। किया बोलै छियै? आ से ओकरा जे एक बेर गाय पढ़ब तऽ ई बुढ़िया मौगी हमरा बुढ़वा लगा लगा के गाय पढ़ैत रहैया। एकरा हम कऽ धऽ के देबै पेट में कछबी कऽ के खाय ला? आँय? अच्छा भाभी, हम ई नहि हम कनि एकरा चलते हम बाल बच्चा के नानी गांव पठैले कनि छी। हम कोदार मांगे ला आयल छलहुँ हम। कोदार डेरे पर होतै, जाउ ने दूरा पर से लऽ लेब। अंगना में थोड़ी रहै छै रानी के बेटी, अंगना में किछो रह दै छै? किछो नहि रह दै छै। दरवाजा पे। एके दिन जे खुरपी से रहियै भौंछा कर देले, तहिया से नहि रह दै छै। तऽ जाइ छी हम कनि। जाउ। दरवाजे पर है? हाँ, जाउ ने। तऽ कोई है नहि दरवाजा पर? की जाने गेली, गेलै मन जरौनी जलमा सब। जाइ छी हम ले ले दरवाजा पर से। ससार ससार के मारबू तोरा। एगो कहै छै पुतोह मीठ आ हम तीत। सार सब नहि तऽ गाछी वृक्षीमे नहि जाइ छी तऽ सब आम तोड़ि लैया। जाहि दिन पकड़ि जाइ लेल छौ, ताहि जा। दिन मुड़ी मोचड़ि देबै। किछु नहि हमरा फुराइ दऽ रहल यऽ। काकी, अहाँ की जाइ छी किम्हर जाइ छी अखन रौदमे, हैं? की करियै, जाइ छियै जनमलबा डाही अपना पुतोह के भाई के श्राद्ध करै लए। कथी भऽ गेल? बुझलियै? कथी भऽ गेल से? बौआ, अच्छा इम्हर आउ। सात घर दुश्मन के एहन पुतोह नहि दिह। आँय, केहन सुन्दर खाय लए पुतोह बैठै यऽ छी, खाय लए बैठै छी तऽ थारी आगे सब छीन लेत। जखनी जे छै से खाना बना कऽ जखनी रखत, हरिया बर्तन चोरा कऽ रखि लेत। ताहू से करत जे खाना बना कऽ ओहि ट्रंकमे कऽ चोरा कऽ ताला मारि दै छै। काकी, आँय? आँय, अहाँ छियै साउस कि ओ छी साउस? हँ, हमर सैनिक बहु छियै। साउसो नहि करै छै ने, खानो पीना बड़की मौगी हमर पुतहु जे बम्बईमे छै, तऽ आब ओकर जुआन जहान बेटा बेटी भेलै, पढ़बै लिखबै छै, तऽ आब कहै छै बियाहके बातो चलबै छै। आब ओहि लए एकरा फोका चलबै छै जे की तऽ ई की करै छै, तऽ ई बेटा बेटीके लऽ कऽ नैहरामे कऽ रखने छै। अच्छा, तऽ ई की चाहै छथिन? कैला लड़ाइ झगड़ा करै छथिन? एकरा रहै छै कि जे बड़की मौगी अथी रहै छै तऽ हमरा आधा हिस्सा दऽ दिअ आ हमर सएह जे छै से अपन अथी रह, नहि तऽ अपन सएह लग हम दिल्ली जाउ तऽ जाउ ने। अच्छा, आँय? दिल्ली जाउ तऽ हैं, लेकिन सास के छोड़ के जेतै हैं? हाँ। सास अकेले बना के खेतै? एतऽ ओकरा सबके बाप कऽ कऽ देतै, नौकरनी बेटा बेटी छियै। केला जन्मबै छै हैं? बुढ़ापा में जैसे हमर जैसे सहयोग मिलत, सैडाही के हैं? बेटी एक बेर नहि समझै छै बौआ, तते खायल ने हमरा पचऽ दैया, जाइ छै दूरा पर। तऽ बिजली बेटा के केला नहि कहै छै काकी? हैं, कक्का के केला नहि कहै छियै? हैं? की कहबै? कते दिन तक एना जे छै दर्द झेलबै? कहै छियै बुढ़बो के तऽ की कहै छै जे की करबही ले, आखिर बेटा पुतोह छै ने। नगरके लोक सुनतौ तऽ की कहतौ, घिनैतौ, जएह देतौ एक टुकड़ी खाइए कऽ कमे अथी कऽ कऽ रह। बात तऽ कक्को के सहिए छै, लेकिन जे दर्द झेलै छै से नहि जनतै? हमर हैं? बेटा जे छै से बहुत चिन्हा की कहत। तऽ कहै छी कक्के साथे पंजाब चलि जाउ, लेकिन यहाँ जे छै अपन जे छै अरजल ये सामान सब देखै केना छियै छोड़ के बौआ जेबै? एहि दुर्गा पूजामे हेतै तऽ आब 2-4 महीना बचलै हन, दुर्गा पूजा अयतै ने चलि जेबै, नहि रहबै। ठीक छै काकी, जाउ। की करबै, देखियौ ने। छोटा बकरी वाली सब हमर धान के बीया चरा देलक, देखबै तऽ टांग पकड़ के चीर देबै बकरी। जमाना चेंज भऽ गेल। भैया हो। केम्हर जाइ छै एम्हर? ओ खेती गेल छलै कनि धान के देखला बीया, देखा ने बकरी वाली सबके बच्चर खा जेतै। तऽ की करबिही बकरी वाली सबके? हम तऽ अपने पूरा तंग चरा भऽ गेल देलक छी हमर। बुझले, गाछी गेल छलहुँ, पूरा जे छै ने हमर गाछ वाछ सबके जे सुड्डा कऽ देलक हैं। कहलियै भैया हो। हँ। मुनिया काकी ना है? हँ हँ, अखन तक जाइ छलखिन उम्हर गाछ दिस, कहने छलखिन। कौन छलै? अरे हम गेल छलियै अङ्गना कोदारि मांगे ला, जे वएह धानके खेत बिया देखै लेल, खेती आबै लेल। देखलियै कि अङ्गनामे पूरा अथी खाना पीना सब छीटल छलै आ ओकर पुतहु जे है, बाप रे, एक एक पर एक गाली दै छलै, समझमे नहि एलै। ए, ओकर पुतहु जे छै ने एक नंबर के नट्टी मौगी छै, बुझला, एक नंबर के छलै। नट्टी। भाय मरि जेतै, बाप मरि जेतै। से कहै छलियै? हँ, बाप रे, मत हैं? पूछऽ। पुतहु भऽ के एहन साउस के गारि देतै हैं? एहन एहन हमरा गारि। सबके घर मे रहतै ने एहन बेटी बढ़िआँ तऽ मूड़ी लेतै मोचड़ि देतै, जेना परवा के मूड़ी मोचड़ै छै। सुनै छियै मारि पीट केलकै, धियान दै गुस्सा हम देखलियै। एकटा नहि इहो रुपैआ बुढ़िया तेहने छै हैं? सएह के साथे चल केला ने चलि जाइ छै पंजाब? पूरा खाना पूरा भरि अङ्गना छीटल छलै, पता नहि के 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 नहि ख्याल रखबै बुढ़िया। पता नहि, पूरा अङ्गना छीटल छलै खाना, खाली साइ फेकायल छलै। हम तऽ की करबै रे, जमाना बहुत चेंज भऽ गेल छै, बुझले हैं? ओकर पुतहुओ है एते मोटकी के। हँ, फुलाही की रे, जानै छियै हैं? जीते नहि दै। हमरा लग बदमाशो बड़ छै रे, एक नंबर के नट्टिन छै मौगी। अरे कोन गाँव के से नहि जानै छा? आ कोनो भी गाँव के है रे, जरूरी थोड़बे नहि छै कि आब फलामा गाँव के छै तऽ फलामा गाँव के लड़का सब बेकारे छै, लड़की सब बेकारे छै। पाँचो अंगूर एक रंग के थोड़बे बड़ा ने होइ छै। कसाई होकर पुतहु जे हम गाली जे हम पहिला बार सुनलियै। हम अङ्गना आबू तऽ हम गेलियै छल काकी के। धोची निराशी हैं? ठीक है भैया, बेटी के लाजो नहि होइ छै जे साउस के जे छै एना करै छै हैं? आर इहे एहने एहने मौगी सब कहतौ ये जेना नैहर मे कि हमरा माय के ख्याल राखब, साउस के रखबे नहि। छोड़ ने, सब जा जा छी भैया। अच्छा, ये लात के देवता छी, तू बात से बुझऽ वाला छी? आँ, सास के सासे जकाँ बुझबै ने। बड़की पुतोह ओकरा मीठ लगै छै माय गे, हम ओकरा तीत लगै छी, तऽ बड़किए लग जेतै ने, ताकि मिठास ओकरा आगाँ पाछाँ घूमैत रहतै। हम करैला जकाँ जती छियै तऽ हमरा लग किया रहतै? ये काकी ये। खर्चा कराबै दुआरे। भौजी। जे खर्चा कराबै दुआरे। भौजी। ठीक छै, रख, मैं करै छियौ कनि देरमे। बैसू ने बौआ, एहि पर बैसू। बैसब की ए जाइ छी? बैसू ने, बैसू। नहि नहि, जाइ छी भौजी, कहलहुँ की बैसू ने, जायब ने। ये भौजी, कहलहुँ कि कोदारि, कनि कोदारि दियौ ने कनि। की किछु रखबै की? हँ, कनि खेत जे छै ने कनि आड़ि के जे छै कनि टाइम। जा, परेशान बुझाइ छी की? की करबै, फटाफट कहलियै जे छै टाइम लै छी। दूरे पर राखल होतै, समझलियै, अंगना मे नहि रहै छै, वएह राखल छै, दै छी। अच्छा, कोनो बात, कोनो बात, हम लऽ लै छियै। ठीक छै। आ कहलहुँ हँ हँ। जे साउस अहाँके एते नटिन कैला ये, भनभनाइते जाइ छलै, अहाँके बारेमे बजै छलै। ओना बुरा नहि मानब, लेकिन कर तैयो हम काजे छी ओकर काजे छी हमरा बेइज्जत करऽ के, बदनाम करऽ के, हमरा से झोटा झोटी करऽ के। की जाने अहाँ से गेलियै झोटा झोटी? कऽ के गेलैए ने। देखै छियै दालि भात सब हुआ। बाप रो बाप, इहो बुढ़िया के चैन लग नहि एकटा लगै छै बात की? कहू, हैं, चैन अहूँ दू भाय छी बौआ, छैहे। तऽ अहाँके माय बाबू दूटा ना आँख तऽ नहि रखथिन, एके नहि, नजर एकेटा से दुनू के रखथिन, देखथिन एकेटा ने? रखथिन की हँ। दुनू के एके नजर से देखथिन? आ कि बड़का बड़की ओतऽ कमा कमा ढेरी केने हौ, ओकर बेटी जवान भऽ गेलै तऽ जुआन भऽ गेलै, बेटी जन्मेले हेतै ने जुआन भेलै। हमर बेटी अखन 5 साल के छै, बेटा छाड़ा हमर 8 साल के भऽ गेलै। ओकरा दुनू के हम पठेने छी नानी गाँव पढ़ऽ हँ लए, हमरा लिखै केओ लए। कहलक, हँ? नेंगरा काका सेहो कहलक फलामा से। सरकारी स्कूल में नाम लिखेली बौआ। तऽ ओतऽ केला भेज देलियै? ओतऽ दस कटौअल जे कऽ लेलकै तऽ की केलियै, कॉन्वेंट में नयका नहि खुलल छै ओहिमे हँ, हँ, रखलियै। हँ। ओतऽ जे एक दिन गेली, टिफिन छूटि गेल रहै तऽ देखलियै मास्टरबा सब उम्हर बकरी के हुले हुले कैले ओहि फील्ड में। हम कहलियै धुर, एहिमे हमर बच्चा पढ़त? छैहे। लऽ के ओकरा नानी गाँव हम पठा देलियै। हम भाइ तऽ के अपने बजेलियै। कनिया के जे छै ने लऽ के जाय वाला छै दिल्ली, बुझलियै? चलि दिल्लीए मे जाउ। पढ़ेबै लिखेबै, तऽ कोनो स्कूल नहि छै हँ बढ़िआँ। चलि जाउ बाले बच्चे लऽ के। रे बच्चा के भविष्य जे आइ अहाँ सोचबै तकरा बादे कहै छी बुढ़ापा में दूगो रोटी सुख से भेटत ई अहाँके। बुढ़िया जे छै ने तऽ ई बुढ़िया की दुनियत करै राखै छै? छै। हमर बुरा घरवाला नहि मानब कमा काकी, कमा के भौजी। पठबै छै। ई बंधक पर बंधक, एन्ने से ओन्ने, ओन्ने से ओन्ने। घर बनावला पाइ पठलकै सेहो तू मतलब चदरा धऽ देलही आ घर नहि बनेलही। छैहे। बड़का पाइ कौड़ी किछु नहि दै छी आ बड़की मौगी के नाम सुने नहि चाहत। हम पिलुआ जे किछु फड़तै कऽ बुढ़िया लेबै के, पिलुआ हम किछु फड़तै। करबै तऽ हमरा की कहतै भैबा कखनी ओकर नाम नहि रही, ओकर परतर तो करबही। हम टोकना उठाबै ला एहिठाम बैसल छियौ? नहि नहि। आँय, नहि। केहन घर के छी बौआ हम आ केहन घर में आके हम गुजारा कऽ रहल छी। जे भौजी, बुरा नहि मानब, कहबै जे छै घर में आबि कऽ जे छै हमरे बुराइ करैया, हमरे सासु के बुराइ करैया। बुराइ की करतै? जे छी से लेकिन नगर के अहाँके लोग सास जानै जे छियै। ने एहन सास भगवान ककरो नहि दे, बुझलियै? हमरा एक तऽ आओर नंबर नहि के- चाही। हैं? अहाँके तऽ देखऽ नहि चाहिए हैं? कहली जा चार चैला दे छौ, अखन बनो खो, बुढ़बो तऽ एतऽ नहिए छौ। एक टाइम बनैहे, तीन चारि टाइम खइहे, अपन जेना मोन होतो। छैहे की? गरम खो चाहे ठंडा खो। छैहे। हमर जेना बड़की संगे संगे रहै छौ, घरवाला के हमरो जाय दे ना, एतऽ रह हमर गोस्तर के। हाँ तऽ अहूँ छी तेहने भौजी। चलि जाउ, भैया के फोन करू, चलि जाउ। वएह सोचै आ छियै एहि नहि बेर। आ नहि तऽ कहू तऽ जे छै हमहूँ जाइते छी दिल्ली, तऽ हमरे साथ निकलि लेब अहूँ। कहिया जाइ छी अहाँ? हम टिकट पर लागल छियै, टिकट भेट जेतै चलि जेबै, आ नहि तऽ आखिरीमे बस मे केनो बिहार मे चलि जेबै हम। ठीक छै। बुझलियै? हम भैया से खेती गप वेती कऽ करै लै छी छियै। जे विक्रम बौआ आबै छथिन, छौड़ा छोड़ी के बजा लै छियै। बस। चलि जेबै। बस ठीके छै। हम चलि कोदारि जेबै। लऽ हँ, लै लऽ छी, लिअ हँ? कोदारि लऽ लिअ। ठीक। आब बुढ़िया मौगी तोरा बुझत, जे होइ छै से नीके होइ छै। भैबा कटनी केहन पुतहु हमर भऽ गेलै। ये केकरा गाड़ी आबिते जाइ छियै? केकरा गरिएबै? हमर जे पुतहु छै एगो सौतीन नाहित लड़ैत रहै छै, बड़की तकरे भौजी? कहै छै। हँ तऽ कोन बड़की? तऽ मौगी जे छै बम्बईमे छै। उ कथी आइ भऽ गेल? तक उ तऽ आबै छै ये मम्मी, ये मम्मी, जाबे हमर रहैए उ बेटी नाहित हमरा करैत रहैए। आ ई पुतहु केहन धर्मजादरी घरके छै से नहि जानि। बाप रे, मत पूछू, होय तऽ देखो से लागे है उ। नहि देखऽ चाहै छै छोटका छौड़नके। कतनो कहै छै ने फोन पर बौएके बात, लगै छै बौएके आँचरा तरमे तऽ रहै भैया छै। के तऽ जहिया से बियाह भेलै तऽ मंगबे नहि अथी करै छै। बौए के खाली बात मानत कि अहाँके बात मानत? जे कहै छै ओकर बौ बौआ की कहूँ, जे पढ़ाबै छै से मौगी पढ़ै देखी छै। तऽ भैया आ के उ एहन छौड़ा चाल- तऽ नहि एहन करै चाल। छै। की कहूँ बौआ, उ लाल काकी छै, हुनका अंगना जाकऽ ओकरा पुतोहके मोबाइलसँ बात केलियै, छोटका छौड़ाके फोन है। लगेलियै आ से उ टटीबा मुड़ी मचरा हमरे रबा रहलै, तू एहन छी ओहन छी, हमर आइ बौ काकी। नीक छै। अहाँके तऽ अपने मोबाइल है बड़का वाला, तऽ लाल काकी यहाँ केला गेलियै? हमरा रह देने छै मौगी। गे मैया, गे मैया। बेजाय आब। कहिया जे छै से आइ भऽ गेलै 1 महीना 2 महीना, मौगी सिल्ला लोढ़ी पर लऽ कऽ थकुचि देलकै हमरा मोबाइलके, लगै जेना ओकर बाप देने रहै। एहन कसाई भऽ गेल, लेकिन एहन की कसाई कहू भऽ गेल, बौआ, बाप रे। नीक नहि अपन होतै घर मौगी। के कहै छै घाटी पर घर हँसी, बड़ सताबैया हमरा। नहि काकी, नहि काकी, आब नहि। इएह होइया कि जे जुआनी कटि गेल, लेकिन आब बुढ़ापा बेटा पुतोह पर हम केना तऽ- कटल से नहि जे। सोचलियै अहाँके पुतोह अच्छा हमर अहाँके नहि यौ पुतोह बौआ, आब हमरा लगैया कि दुनिया में नहि रहू, कखन कटि जाउ, मरि जाउ, एहन बज्जर खस, एहन पुतोह। ठीक है काकी, जाउ। हेलो, की हाल खबर? अहाँ चैन से सुतल रहू ओतऽ। हाँ, छुट्टी लऽ के सुतल रहू ने, अहाँके टेंशन नहीं है। एतऽ हम मरै छी जियै छी की करै छी से तऽ हम बुझै छी ने। कहलियै विक्रम बौआ जाइ छथिन कतऽ? कनिया। दिल्ली, दिल्ली। कतऽ जाइ छियै? तऽ की कहै छै जे हम छौड़ा छौड़ीके बजा लै छी नानी गाम से आ हम अबै छी। ये कनिया, केकरा फोन पर लागल छी? विक्रम बौआ के संगे हम आबि रहल छी। उ बस विक्रम बौआ? कहलखिन हँ कि ट्रेन के टिकट होतै तऽ ठीके छै या नहि कथी लए नहि यदि गेलै? भेलै विक्रम बुआ की लऽ गेलखिन देखिए तऽ नहि भेलै तऽ जय बाय बाय बस से बस से हम आयब गे तोरा पिलुआ फड़तौ गे गे बाप के खैबो गे बाप के कर में हेक देबो गे धोछिया रानी की गे रात में फोन जंगलवा करै छी। दाही। अहिना फाइनल हाँ? कहि देली हम ई आबै छी। चकचकवा बेटा छी के बेटा के झड़ छियै आय सब दिन लात रात के हमरा भूत मारै छै, छी लात गे के भूत। हम गप करै छियै टुबु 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 लबरी ई मौगी। सब दिन के बेटी के कहलौ कि तू हमर जे गे हमरा शौकीन खाना छी। मांगे हमरा लागै छी भतार के बह। हां नीक शौकीन देहतौ तोरा कहै नीक छै कि एकर माय भऽ जेतै निपुत्तर हे, एकर माय कोना हमर माय पुतहु निपुत्तर चाहबै नहि छै होतौ, तोहर बड़का जेठका बेटा जे छौ बम्बई में से मरतौ हाँ, गै, देखै छै ने हमर बेटा मरतै तऽ रहमे केकरा पर? शौचालय वाला गाड़ी जे चलबै छै से उलटि जेतौ भाई ओम्हरे बाप रहि कखनी जेतौ तैने कखनो ने देखऽ चाहैत रहैया जते हो दाता दिन कर की कहै छै जते गै? मौगी हमरा गे रानी करै के छै बेटी की कहै छै गे तते भाई बा एकरो काटनी? एकरो जे छै से कोइ की मे कहै छै छै? एकरो चारि बता कतऽ से चारि एलै हम बता, माल चारि चरा बता। के कतऽ से एलै गे रानी के बेटी की कहै छै हमरा तू कह गे भाई बा कटनी बापा खाऊ की बाप का रहागनी खाय ला टुब मांगे ला टुब बजैये टुब टुब बजैये खाय ला मांगे ला खाय ला गे भाई के करेजी खो ना कह ना तवा पर तैर दियो नून गे। छीट के गे तो अपना बाप के हाँ? करेजी दे हमरा जो ना फोन कर ना फोन कर भाई पाई बा कटनी गे तैर। मौगी गे बुढ़िया जकर घर तकर अखन कोइ- पाइ छै ने तऽ फोन करबही तऽ ऑनलाइन एक से एक भोजन होतौ देह में घुनाठियो नहीं लगतौ पेट में कछबियो नहीं होतौ आ मन हमरा तऽ टोकनो नहीं उठाबऽ जे एर से बढ़िया से जैसे ससारि के अंदर कऽ दो पड़त। हमरा जे बढ़िया से जे छै से दऽ अहूँ के अंदर घर में रहतै की बस। पुतहिया मिंगठा हम तीत ये बड़का भाई बेटा बात मरि कथी- जतौ ने तऽ छोटके बेटा जते लगतौ नीक रहतै हँ बुझलियै जते तू हमरा बेटा के अपना लेलिहन जते नून पढ़ा के रंग खिया देलिहन जरौनी। एना ही तोरो भाई छौ एगो तोरो माय के एना ही चारि आब बता। तोरो माय के हेतौ। बुझत सिटी लाइन धैलिया ऊ तऽ के कजी भाग मने कि ऊ विक्रम बौआ कोदारी ला चलि एलखिन तऽ की आँय, भेलै? संगहि एकटा भेट गेलै छरो छरी के बजाबै छियै चलि देब यानी कि तू दिल्ली जा रहल हाँ आब भातार लेके अलगे रहबो बुढ़िया मौगी आब ओहि टटीबा के विक्रमा के हम बतबै छी हाँ। एको रति लाज लाल होइ छै ना कहै छै घर विक्रमा गलत भऽ गेलै केना आ बड़का भेलै? बेटा जे बहू के लेने पूरी छी मछरा, कहै छै रार घर भऽ के फोड़ा आतो मगाउ बड़की छै। मौगी वहाँ से रार भऽ के उ आतो घर फोड़ै छै उ कुट ना एको रति रार लाज भऽ के शरम होइ आतो छै बड़की मौगी ओतऽ से देखी है आँय? बेटा के श्राद्ध करैत होतौ वहाँ एको बम्बई रति होइ छै टुनकी वाला के बम्बई नगरिया से रार भऽ के आतो आँय? बड़की केना के लोक के दोसर के घर हे बसा दै दादा छै दिन आ केना हमरा घर के डर उजाड़े लगै छै हमर जेठकी दियादिन जे रार भऽ जेतै बम्बईये में जे मरि जेतै चपा पड़ि ओ जेतै हमर दादा भैंसुर। दिनकर तऽ ओ सवा दादा रुपैआ के दिनकर। परसादी जते चढ़ाउ। हमरा पुतोह के कहै छै तते एकर माय रार भऽ कथी जइह हल्ला करै एकर छै? भाय मरि गेलै भऽ जइह एकर भाई मरि गेलैया अहाँ सब दे दिए ट्रैक्टर से चपा पड़ि यौ। गेलै एते हल्ला करबै बौआ। कान में धर लागे बौआ कहलहुँ कि बस जाइ छला चापा पड़ि गेलै हमर समधि आइ एम्हर आउ ने कथी अहूँ तऽ अहूँ तऽ बेछुटुए छी है, तऽ एते हल्ला करै छै कान नहीं ओकरा चल से जा लोक के सुनबै छी झगड़ा होइ छै झगड़ा होइ छै अहाँके घर में झगड़ा नहीं हो हमरा घर में एते आँय? जोर से नहीं होए सुख तऽ बात बाजे के तऽ हमरा अहूँ अंगना आके आयब भोजा अच्छा तऽ चल जाब सब कहै छै ना अथिया कसाय पुतौ देख देखियौ देखियौ आके मुँह में घी एते कहूँ हल्ला करके पुतौ के ओ हम रोड हम पर- नंगटी नी हम नंगटी नी है तऽ अहाँ हल्ला- जानै छी किया झगड़ा होइ छै जे जानै छियै बुझै अहाँके छियै झगड़ा से हमरा की मतलब एते जोर से चीज बौआ मौगी सने लागू एने कहलहुँ की जे कतौ देखलियनि विक्रम बौआ के अरे भैया मिलल छलै बस आइ जे भेटतै नहि हमे टीक पकड़ि कऽ ठीक कऽ देलियै से जाहि ने। जेना यौ हमरा पड़ोसमे आबि कऽ जाहि मौगी ने से जे बात कऽ पिट्ठी कऽ के एकरा मारि जे छोड़ा छै से देलकै। कथी कहै छै जे संगे लऽ कऽ दिल्ली चलि जेतै बुझियौ घर उजाड़ै छै विक्रम भैया लेके जेतै हाँ। बाप रे जुलुम रे जुलुम जुलुम रे जुलुम अपना दामन में झाके ले बहक पोता है हमरा अंगना में मुँह पंचायती सम्हार के करनी बात है करू, मुँह सम्हार के बात करू। एहर से रास देबौ एहर से रास देबौ देखियौ बजा के छलियो रे घरवाला से बजा मन के छलियो घरवाला से मन नहीं भरे है हैं? ना तोरा बाप लग मन भरतै हमरा का मुंह में हक मुँह सम्हार के बात करू। बुझले भागा ना त हम की समझा कहै लियौ। छी जे बेलना हुर बगार तो हमरा कहबे रे हमरा घरवाला से मन नहीं भरैया समझा लियौ। तो हमरा कहबे रे हमरा घरवाला से मन नहीं किया तोरा भरैया मारबी के? तोरा जन्म दूटा बेटा बेटी जन्मले छियै कहै छी ना, मुँह सम्हार के बात करू। तोरा जन्म दूटा बेटा बेटी जन्मले छियै तब ठीके कहै छलै आँय? ये हमर कहै पुतहु छलहुँ ने। भागा ना त हम तब ने सब के ठेका पंचायती भरि करब गाँवमे बेटा पुतोहु लेकिन एहन काकी आ नहि छै काका ए ये झगड़ा ला जाही करता। ना बौआ। ला जाही ना दू दिन बैसा के खुएलियै बौआ जा जाओ एहन हम सने कैला लागू आयब काकी हम हाँ कैला आयब। नहीं आई है जाओ तोरा अहाँके दुआरी मुँह पर में हगा कोई नहीं नहीं जबौ आना है, तोरा कोई नहीं दुआरी पर आना है। हगा नहीं जबौ रे तोरा जा, जा, दुआरी जा, पर जा। हगा नहीं जाइ छियौ अहाँके अंगना में हम कथी तोरा आयब? दुआरी पर हगा नहीं जाइ छियौ गे। हमरा होतल तऽ सात पुरखा गे, के मुँह में हेक समाज देबौ लोकके जते सात बेइज्जत पुरखा के करतै। भात के कात में हेक जकर देबौ माय जेहने रहतै तकरे ने बेटी रहतै तेहने आँय जे तिल लातेर खाइ छै या तऽ मंदोदरी जे पुतोह छौ सरवन ओइ सरवन बेटा लग चलि जैते आ न तऽ हमरा जा ओहन पुतोह तऽ भगवान सबके दिहैत गे दादा भतार के खाइ छौ बेटा के खाइ छौ भाई के खाइ छौ देख गे हमर पुतोह गे सुन ले। गे तूहे तऽ कहि रहल छी गे मंग जा रौनी केहने छै बंगहा के बेटी हगल खौका के बंगहा न बेटी बाप रे बाप हौ दैव हौ दैव हौ दैव हौ दैव एहन सात घर दुश्मन के एहन पुतोह नहि दिअ जते हमरा करै छी तते चारि बत्तर तोरा माय के हेतौ देखिए हेतौ हो दाता दिनकर।